एना नहि करियौ, बाप रे, तऽ लुटिए बुड़ि जेतै। दर्शन कए लिअ सब। लिअ, सब गोटे भोरे भोर लक्ष्मी के दर्शन कए लिअ, आज तक मे गुड्डी जेना चलि जायत। सुंदर वीडियो शूट केलहुँ जे पारावार नहि छै। अहाँ सब ओहि वीडियो के देखियौ और अगर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ जरूर अपन आशीर्वाद के रूप में कम से कम लाइक कमेंट से देबै। आ नवका कल लगा देलियै हँ, बड़का माँ सब पूरा खुश छै। भेलै ने, आब नहि ने देह हाथ दुखायत। तोरा नहि दुखाइ छौ? आँय, से की तमसायल छियै? अच्छा, नहि तमसाउ। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ आ नहा सोना के एकदम भए गेलहुँ कंप्लीट और आब चल जेतै अपन दुकान पर। आब घर में देख लियौ, उम्हर बड़का माँ सब की करैया, कटहर के बुझाइया प्लानिंग छै, कटहर काटि रहल यऽ। भाभी श्री इम्हर नाश्ता हमर रेडी कए रहल यऽ, दूटा रोटी खाय आ चलि जइए स्कूल। हिमांशु लए भोरे भोर बनल ने नाश्ता, तऽ हमरो जुगाड़ भए गेल दूटा रोटीके। ओ स्कूल जाइ छै तऽ ओकरा लए बनेलक, तऽ हमरो लए भुजिया रहि गेल आ रोटी एखन दूटा बना देतै। बस दूटा रोटी खेबै आ चलि देबै, कियाकि 12-1 बजेके बादे ने फेर खेबै। ल यै, भोरका आहार आबि गेल हँ सामने, देख लियौ अहूँ सब। भोरे भोर भुजिया आ रोटी, आलूके भुजिया आ रोटी मिल गेल आ एकदम से कनि नाश्ता कए लिअ आ चलि दिअ दुकान पर। जे नाश्ता भए गेल तऽ एकदम से मूड रहल फ्रेश। नाश्ता पानी भए गेलै कंप्लीट। आब कनि भौजी से पैसा लए लै छी आ तहन चलै छी दुकान पर। भौजी की कहै छै बुझलियै, जे साँझके पैसा दए दै छी रखै लए आ भोरे लए लै छी। की करबै भौजी, एखन पैसा दैए लै वला छै, जहन परमानेंट रखै वला हैत तहन रखैयो लए भेटत। अहाँके दै छी जे कनि सुरक्षित हाथमे रहतै। दै छै, बैग खोललक आ पैसा ली। अहाँके दै छी, अहाँ लक्ष्मी छियै ने माँ, राखू आ लाउ। लक्ष्मी हम नहि बनै छी, भागू किया? पैसा नहि यौ, गायब भए गेल। हे, एना नहि करियौ, बाप रे, तऽ लुटिए बुड़ि जेतै। पैसा ली भौजी से आ चली जल्दी। देखू, दर्शन कए लिअ सब। लिअ, सब गोटे भोरे भोर लक्ष्मी के दर्शन कए लिअ। आ ई लक्ष्मी तऽ एखन जायब दुकान पर आ साँझ तक मे गुड्डी जेना चलि जायत। ई अपन नहि छियै। अपन दर अपन लक्ष्मी नहि छी, एखन ई मार्केट के लक्ष्मी छी। आबि गेलहुँ हँ आब जे छै से अपन दुकान पर। एगो दुकान आ घर के बीच में दूरी मात्र 100 मीटर। घर पर से निकलू आ 5 मिनट में पहुँच जाउ दुकान पर। आ देखियौ, आ मौसम ठीक ठाक बुझना जाइए भोरे भोर। आ टेम्पू वाला सबके नहि देखै छियै एकोटा, सबटा खाली छै। अरे बाप रे, ई देखियौ, ई भए गेल अपन कुटिया। भरि दिन आब एतै जे छै से चलतै कारबार। चलू, पहिले दुकान खोलि लै छी, तहन फेर देखै छी की केना होइ छै दिन। दुकान पर एनाही रहौं बैसल आ उम्हर से सर जाइ छलखिन हँ, तऽ कहै छथिन, हौ सोनू, तोहर तऽ हम खूब वीडियो देखै छियै मोबाइल पर, खेनाइ खाइ कऽ तऽ ई करै कऽ तऽ ओ करै कऽ। कहलियै, सर, एक दिन कनि अहूँ हमरा वीडियो मे दियौ टाइम। तऽ कहलखिन, जखने कहबक तखने टाइम छै। कहलियै, आउ एक बेरा दियै कनि गप सप। कि सर, वीडियो देखै मे नीक लगैया? बहुत बहुत सुंदर वीडियो तू बना रहल छहक। हम बराबर देखै छियह। बराबर देखै छियै ने? किछु गोटा कहै छै जे किया बनबै छै, एहिसँ की हेतै, नहि हेतै। नहि नहि, किया बनबै छै, ई नीक चीज छै ने, कोनो खराब चीज थोड़े छै। दिनसँ बड़का माँ परेशान छलए जे हमर दवाइ मंगा दे, दवाइ मंगा दे। रास्ता पेड़ा रहै खराब तऽ फ्लिपकार्ट वाला अबै नहि छलै। आब ऑर्डर कए देलियै तऽ देखै छियै आइ आबि गेलै हँ। आ देखै छियै, आब बड़का माय खुश भए जेतै। आब काल्हि रहै तमसायल कॉल द्वारा, आइ दवाइ मंगा देलियै तऽ आब खुश भए जेतै। कहबै जे लिअ, आब कॉल नहि गड़ायत, दवाइ खाउ, मजबूत भए जाउ आ कॉल चलाबू। बाढ़ि पानि दुआरे जे छै से रस्ते बन्द भए गेल रहै, सबटा बन्द। कोरियर आब एबे नहि करै छलै, आब कोरियर एलै हँ तऽ मंगा देलियै। दुकान पर बैसल छलहुँ हँ, माधव भाईजी आइ आबि गेलखिन हँ। शनि छलै हँ, छुट्टी छलै, तऽ कहलियै, आउ कनि काल भाईजी, दियौ टाइम, किछु वीडियो तीडियो शूट कयल जाय। एकटा बहुत नीक वीडियो शूट केलहुँ हँ, अहाँ सब जे चाहे तऽ देख लेने हेबै आ या फिर आइ देख लेबै। आ भाईजी देख, बहुत एकदम एतेक सुन्दर वीडियो शूट केलहुँ जे पारावार नहि छै। अहाँ सब ओहि वीडियो के देखियौ आ ओहिपर अपन विचार व्यक्त करियौ जे ओहन तरहक वीडियो हमसब जे बजलियै हँ, जे टॉपिक के लए कऽ अनायास हमसब एलियै, दुकान पर बैसलियै, सोनू कहलक जे भाईजी किछु कहियौ, तऽ इएह बात उठेलक, ओहि पर किछु किछु बजलहुँ। अगर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ जरूर अपन आशीर्वाद के रूप में कम से कम लाइक कमेंट से देबै टा। और कमेंट में कनि बतेबै जे ओहन तरहक वीडियो और चाही या कोन टॉपिक पर चाही, तऽ हमसब ओहि पर विचार विमर्श कए कऽ ओहि पर जे हमरा सबके अपना ज्ञान यऽ, ओहिके हिसाब से हम एकटा ओहि पर वीडियो नया नया टॉपिक पर अनबै। अहाँ सब खाली कनि कमेंट एक बेर कए दियौ जे कोन टॉपिक पर फेर वीडियो बनायल जाय। आ भाईजी, फेर आब अहाँके कहिया फुर्सत हैत? हम तऽ हरदम फुर्सते में रहै छी, 9 बजे के बाद 2 बजे तक हम फुर्सत में रहै छी। अच्छा, 9 से 2 फुर्सते में रहै छी स्कूल टाइम में। जी। तऽ उजना जाइए, कल वाला मिस्त्री एलै हँ, एक बेर जाके देखिए की भेलै भाई, कलो सब लए कऽ तंग छै। मिस्त्री साहब आबि गेल छलथि हँ कलके ठीक करैके लेल, आओर हमर आवाजेमे एक बार गड़बड़ा गेल रहै कैमरामे, आब की भेल रहै से नहि पता, तैं साउंड। भाई के देखियौ कोरपाना सामान ओतऽ राखल छै मधेपुर में चप्पल सब बनि कऽ, आ इनका देखियौ वीडियो देखे में लागल छथिन। यौ सामान एतै कि ओतै रहतै? काल्हि एकदम निश्चित आबि जेतै, ओकर नहि टेंशन लिअ। काल्हि एतै? हँ। हे, ओकर हुनका दुकान में सामान छै भरल यौ, ओ कहै छै रखे के जगह नहि छै। नहि छै तऽ आइ भरि आइ आइ कोनो जोगाड़ लगाबियौ, अगर आइ जेबै उम्हर तऽ लए लेबै आप सब। कोशिश। चप्पल सब मंगेलहुँ हँ एहिबेर, एकदम पूरा डिजाइन डिजाइन के चप्पल, छत्ता, स्कूल वाला बैग, बच्चा सबके जे स्कूल वाला बैग ये से, पूरे नवका नवका आइटम सब मंगेलियै हँ। काल्हि आबि जायत दुकान पर, तहन देखबै अहाँ सब जे आओर एकदम लगतै दुकान लटगर चटगर सब। तऽ समझ लिअ अहाँ दुआलक पंचायतवासी। हँ, आबि जायब सब ले लो बैग सब, स्कूल बच्चा के बैग सब। आबि गेलहुँ हँ अंगना, अंगना मे विद्यार्थी सब आइ पहिले से पढ़ैया, हमरा भए गेल लेट अबै मे, आ मोबाइल चार्ज नहि रहत तें आइ बेसी वीडियो नहि बनेलहुँ। अंगना के एकटा काज सम्पन्न कए देलियै हम, आ नवका कल लगा देलियै हँ। बड़का माँ सब पूरा खुश छै। की बड़का माँ, हम कहने रहौं ने लगा देब कल, लगा देलहुँ ने? और अहाँ सब हमरा कमेंट कए के जे कहलियै हँ जे लगा दियौ कल, कहलियै आइ लगाइए दै छी। लगेनाइ की? जरूरी। आब खुश छियै ने? भेलै ने? आब नहि ने देह हाथ दुखायत? तोरा नहि दुखाइ छौ? हमरो आइ दुखाइ छल तें हम लगा देलहुँ। तऽ भोर मे बेटिया आचो ओकरा आधा घंटा तक चलेलहुँ हम, एको बाल्टीन पानि नहि भरल, कहलियै ना आइ बदलिए देबै, ओहि दुआरे आइ बदलि देलियै। 3 दिन से बहु नहाय नहि छलू। बहू नहि नहाय छलै? 3 दिन। पापा के ओहि दोसर कल पर जाय पड़ै छलै नहाय लए, तें आइ अपने गेलथि भेजा आनै लए कल आ लगा दे। अहाँ सबके देखबै छी नया कल, रुकू। इएह कल के चक्कर मे आइ 3 दिन से सब रह परेशान, अंततः आइ लगा देलियै कल। ओ कल हम जानि बुझि कऽ नहि हटबै छलियै, ओकर हम कहानी कहै छी अहाँ सबके, रुकू। ई देखियौ, लेकिन कल पैसा लागल लेकिन भेल कल बढ़िया। सावन शुरू भए गेल हँ, एहि दुआरे जे छै से आब मोन लुसुर फुसुर कए रहल छै। किछु विशेष रहितै, एखन तऽ शुरुए भेलै हँ बड़का बम। 15 दिन छै। दियौ ने 2-4 सए टाका दियौ ने, पनीरे मंगबै छी। हमरा तऽ अपने पैसे नहि आयल हँ जे। एहि महीना चलि आयत, बड़का माँ के वृद्धा पेंशन वाला काज भए गेलै, एहि महीना चलि एतै सबटा काज। करैत करैत तंग छी। 40,000 छै बाकी आ सब ए भैया के नाना पढ़ै लए बैठो, पढ़ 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 पढ़, कनी काल पढ़ि ले मोनसँ, ओहिके बाद जे कर्म करी। अहाँ कॉल दिए जे हम कहै छलहुँ, ई कॉल जे रहै से हमर उपनयन जे भेल रहै से 20 साल कि 15 साल पहिले, ओहि बेरका। बड़का माँ सब हरदम कहै छलै कॉल तोरा उपनयने बेरका छै, ओहि दुआरे हम जानि बुझि कऽ नहि हटबै छलियै जे एकटा याद छै रहऽ दै छी। के बड़का माँ? हँ, होइ छल जे आब हिमांशुआ के उपनयन बेर बदलती। हँ, हिमांशुआ के उपनयन तक कम से कम चलबाक चाही छल, लेकिन बदलऽ पड़लै हारि थाकि कऽ। नहि रहलै, आब की कयल जाय? हँ, बदलना जरूरी भए गेलै, आब मजबूरी फँसि गेलै, नहि तऽ आब एखन रहऽ दैतियै ओकरा। हँ। सबसँ बेसी नखरा एकरा सबके पढ़ैये टाइम मे रहै छै, तऽ पढ़ैत काल मे तऽ एकरा भूत लगै छै, इम्हर इम्हर ऊपर चल यार अछि, उम्हर घुमि कऽ पढ़ल यऽ, पढ़ै मे जे छै से भूत लगै छै। रुक, आइ तऽ ले लिख बौआ, लिखो। पढ़ै टाइम मे तू नखरा करै छी ने? ए क्या सीन है, अभिश्री के देखियौ, आइ कहै छै आइ अहाँके वीडियो मे हम नहि आयब, मुँह कान झेप लेने छी। नखरे बाजी आँय, से की तमसायल छियै? अच्छा नहि तमसाउ, लमन चूस कीन देब, लमन चूस। हँ, हम 31 केलहुँ, 31 चॉकलेट कीन देब। नहि तमसाउ बाबू गे सुगा। समेट बटोरि कऽ बढ़ा कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। अङ्गनामे भोजन पानीके कहलियै जे किछु हेतै व्यवस्था, से नहि कए कऽ ई सब दै छै सिनेमा हॉलमे, सब एकदमसँ सिनेमा देखैमे लागल यऽ। माता राम, लेट नहि करियौ, देखियै की केना व्यवस्था छै भोजन पानीमे। अरे बाप रे, हिमांशु आइ सुति रहल सबेर सकाल। हिमांशु रे, सुति रहली बुआ रे? आरो आइ सवेरे देखै छै सुति रहल। चलू, इहो नीके करै छै, भने सवेरे सुति रहै छै। भोजन करै लए बैस गेलहुँ हँ, आब देखियौ की केना भेटैया व्यवस्थामे। किछु विशेष तऽ नहि लगैया, लेकिन देखै छियै की की भौजी व्यवस्था केने यऽ। देखै छियै उम्हर परसि रहल यऽ, आब देखियै की केना छै जोगाड़। भोजन देखियौ नहिये नहिये कए कऽ आइटम दुनिया भरिके भए गेलै। घेरा, प्याज, खीरा, रोटी सब व्यवस्था भए गेलै। घेराके भुजियो छै, प्याजो भुजल भए गेलै, खीरो भए गेलै। तहन तऽ आब आइटम भए गेलै टाइट, भोजन करी। पानि भए गेलै सम्पन्न। आब जे छै से एखन निद्रासनमे नहि जेबै, कनि काज छै जे दिनमे नेटवर्क काज नहि करै छलै, तेँ नहि भेलै दुकान पर, ओकरे एखन पूरा करबाक छै 1 घंटा, ओहिके बाद चलबै निद्रासनमे। तऽ ओहि दुआरे आब हम वीडियोके एतै खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करब, कमेंट करब, शेयर करब आओर हमरा फॉलो जरूर करब। बहुत बहुत धन्यवाद। आइ बड़का माँके हम बड़का काज निपटा देलियै, देखै छियै माँ तऽ बड़का माँ पूरा खुश छै। आइ गोटी सेहो आबि गेल अहाँके, से तऽ हम कहने बिसरि गेलहुँ, आबि गेल दिनमे दुकान पर राखल यऽ। आइ बड़का माँके गोटियो आबि गेलै, हम बिसरि गेलियै अङ्गना अननाइ। चलू ठीक छै, वीडियोके आब हम एतै खतम कए रहल छी। Good night.